हम गुंजन चौधरी मैथिली गुंजन चैनल पर बरसाइतके नाग नागिनके कथा प्रस्तुत करै छी। अहाँ सब कथाके अन्त तक सुनब। एकटा गाममे एकटा ब्राह्मण ब्राह्मणी रहैत रहथिन। हुनका 7टा बेटा रहनि। ओ की केलखिन, रोज खाना बनाके चूल्हाके पाछामे नाग एकटा मैन खुनने रहथिन। ओहिमे नाग नागिन वास करैत रहथिन। ई सब दिन भात पसा कऽ आ ओहिमे मार उझलि देथिन जे कहीं हमरा धियापुताके नहि काटि लिअ, ताहि डरे जे ओ सब मरि जायत। ओ नाग नागिनके बच्चा नेना जे छोट मोट जे रहै सबटा मरि जाइ ओहि मारसँ खौलि कऽ जरि कऽ। एक दिन की केलखिन, ओ नाग श्राप देलखिन जे जहिना हमरा धियापुताके अहाँ मार दऽ कऽ मारै छी तहिना अहाँके सब सातो बेटा मरि जायत। नागेके श्राप हुनका पड़ि गेलनि। एकटा बेटा गेलखिन बियाह करऽ। बियाह कऽ कऽ अबैत रहथिन तऽ एकटा गाममे बरगदके गाछ रहै। ओहिठाम अपन बर बरियाती बर कनिआँ सब लोग ओहिठाम आबऽ कालमे कहलक जे कनि छाहरिमे विश्राम कऽ लै छी तखन घर वापस जायब। ओहिमे की केलनि जे ओहि बड़क गाछके नीचाँ एकटा धोधर रहनि, ओहिमे नाग नागिन वास करैत रहथिन। ओ नाग निकलिके आयल, बर कनिआँके बरियाती अरियाती जते रहै सभटाके डसि लेलखिन। ओ सभटा मरि गेलनि। एहिना करैत करैत 6टा बेटा हुनकर खतम भऽ गेलनि। सब ओहिना बियाह कऽ के अबथिन, ओहि गाछ लग विश्राम करथिन। ओहिठाम की होइ जे नाग डसलै आ ओ सभटा बेटा पुतोहु जहन खतम भऽ गेल तऽ एकटा छोटका बेटा बचल। तऽ ओ ब्राह्मण ब्राह्मणी कहलखिन कि एकरा नहि कतहु जाय देब, नहि आबऽ देब, नहि नौकरी नहि चाकरी किछु नहि करऽ देब, नहि बियाह शादी करब, नहि तऽ इहो मरि जायत। ओ बेटा कहलखिन जे मागे से हम कते दिन एना रहब, से हमरा जाय दे। तऽ कहथिन नहि बाबू से अहाँ नहि जाउ। तऽ कहलखिन ब्राह्मणी की जे नहि अहाँके हम एकटा किछु सङ्घ लगा देब जे अहाँ असगर कतहु नहि जायब। तऽ ओ ब्राह्मणके लड़का एकटा छत्ता लऽ लेलखिन आ एकटा हाथमे जुत्ता लऽ लेलखिन। ओ जाय लगलखिन। रास्तामे पहिने की भेलै जे एकटा नदी भेटलै। ओहि नदीके ओहि पार करऽके रहै। नदीके ओहि पार केलखिन तऽ पानिमे जहन जाय लगलखिन तऽ जुत्ता पएरमे पहिर लेलखिन। तऽ सखी सब लड़की सब सब जाइत रहै, सब जाइत रहै। ओहिमे एक सामा धोबिनके बेटी रहै। ओ की केलकै जे सब लड़की सब हँसऽ लगलै जे देखियौ ये केहन छै जे ओ सुखलमे बिना जुत्ताके चललैए आ पानिमे गेलैए तऽ जुत्ता पहिर लेलकैए, से बुड़बक छै। तऽ सामा धोबिनके बेटी कहलखिन कि जे नहि ये, से ओ बुड़बक नहि छथिन। ओ खुलल जगहपर तऽ सब लोक देखतै जे कीड़ा छै कि मकोड़ा छै कि की छै, ईंट छै कि पत्थर छै। ताहि दुआरे ओ जूता खोलने छलखिन आ पानिमे तऽ केओ नहि देखतै जे साँप कीड़ा काटि लेतै, ताहि दुआरे ओ जूता पहिर लेलखिन। ई ब्राह्मणके लड़का सभटा बात सुनैत रहथिन। जहन पानिसँ बाहर निकललखिन तऽ एकटा गाछ एलै। ओहि गाछ तर की केलक जे सब कनि सुस्ताए दुआरे बैसि गेल। तऽ ई ब्राह्मणके लड़का सेहो बैसि गेलखिन, ओ सब लड़की सब सेहो ओम्हर बैसि गेल। ई छत्ता तानि लेलखिन। फेर सब हँसऽ लगलै। तऽ सब हँसऽ लगलै तऽ कहलकै देखियौ ये केहन बुड़बक छै, से ओतेटा रौद छलैए, ओते तेज रौदमे बिना छत्ताके चलल आ गाछ तरमे आके छत्ता तानि लेलकैए। सामा धोबिनके बेटी कहलखिन कि जे नहि, से ओ होशियार छथिन, से गाछ लग गाछ पर से चिड़ै चुनमुन किछु किछु कऽ देतै, चटक कऽ देतै, तऽ ओ ओहि दुआरे छत्ता ओढ़ि लेलखिन हँ आ रौदमे तऽ चलू चलै छी तऽ चलैतमे किछु नहि हेतै। ई सभटा बात ब्राह्मणके बेटा सुनैत रहथिन। सभ अपना अपना घर गेल। साँझ पड़ि गेलै। ई सामा धोबिनके बेटीके पाछा पाछा ई जाय लगलखिन। ओ अपना घर गेल, ओही पाछा ई ब्राह्मणके लड़का सेहो चलि गेलखिन। गेलखिन तऽ ओ धोबी, ई ब्राह्मणके बेटा, ई कहलखिन कि धोबी निकलिके आयल जे की से मने अहाँ के छी, केना छी? तऽ ई कहलखिन जे हम ब्राह्मणके लड़का छी, हमरा से सत करू। धोबी कहलखिन हमरा अहाँके कोन सत, अहाँ ब्राह्मण छी, हम धोबी छी, से हमरा अहाँके कोन सत, तऽ नहि सत करू। एक सत, दू सत, तेसर सत, जे सत नहि करे से जे सत नहि करे से 80 कुंड नरकमे पड़े। धोबी अपन सत कऽ लेलक। तऽ ओ कहलखिन कि जे 2.5 टा कुश देलखिन। ओ ब्राह्मण अपना झोरामे 2.5 टा कुश रखने रहथिन। ओ कहलखिन जे ई कुश लऽ जाउ, आइ रातिमे हम एतहि विश्राम करब। अहाँके घरपर हम भोजन करब। तऽ भोजन करब तऽ ओ की कयलनि जे धोबी कहलखिन कि जे ठीक छै। तऽ ओ लऽ जाके ओ दऽ देलखिन कुश अपना बेटीके आ कहलखिन कि जे एहि कुशसँ अहाँ दालि भात तरकारी तीनू टा चीज बनाबऽके अछि। तऽ धोबिनके बेटी की केलक, ओ तऽ सती रहथिन, ओ की केलखिन अढ़ाइए टा कुशसँ दालि भात तरकारी बना कऽ ओ ब्राह्मणके लड़काके रातिमे भोजन करा देलखिन। तहन ब्राह्मणके लड़का कहलखिन कि जे अहाँ अपना बेटीसँ हमर विवाह करा दिअ, से हम अहीँके बेटीसँ शादी करब। तऽ धोबी कहलखिन कि जे हम गरीब आदमी, हम अहाँके कहाँसँ की करब। तऽ ब्राह्मणके लड़का कहलखिन हमरा किछु नहि चाही, से हमरा खाली लड़की टा चाही। जहन जे विवाह भऽ गेलनि तऽ परात भेने जहन विदागरी होइतनि तऽ सामा धोबिनके बेटी कहलक कि माँ गे, से हमरा एकटा बियन, कनि चना, कनि लाबा, कनि दूध, एकटा बोहनीमे लाबा धऽ दे, ओहिमे उड़ीदके बड़ बनाके ओहिमे गाँथि कऽ ओहिमे खोसि दे, ओकरा हम की करब, ओतऽ लऽ जाके हम बरसाइत पूजब। ओ सब अपन माँके जे जे कहलखिन से ओ ओरियान कऽ देलखिन। ओ लाबा, दूध, बोहनी, बियन, चना, मूँग सभटा चीज ओरियान कऽ देलखिन। ओ ब्राह्मणके लड़का फेर जाय लागल। फेर उहे बरगदके गाछ एलै। ओहि बड़के गाछ लग की केलक जे फेर ईसभ अपन विश्राम केलक। ओहिठाम बड्ड लोक बरसाइत पूजैत रहै। इहो लड़की की केलक जे ओहिठाम बैसि गेल आ बैसि गेल। बस की केलक जे ओहिठाम मानि रहै, ओहिमे से नाग निकलिके आयल आओर ओहि लड़काके काटे ला काटऽ लागल, दौड़ल। ओ नागिन की केलक, एना लाबाके बोहनी अलगा देलक, ओहिमे नागके मुँह पड़ि गेल आओर पैरसँ जाँति देलक। तऽ नागके मुँह जहन जाँति देलक तऽ नाग ओहिमे छटपटाए लागल। तऽ सामा धोबिनके बेटी कहलखिन कि से अथी जहिना तू हमरा 6टा भैंसुर दियादिनके डसि लेले हँ, मरि गेलऽ, तहिना तू हमरा सबके जिया दे, नहि तऽ तोरो हम एहिमे मारि देबौ। उम्हरसँ नागिन कहथिन कि से तू हमरा घरवलाके छोड़ि दे, से तू हमरा घरवलाके छोड़ि दे, से तू कैला ओना करै छै, से तू छोड़ि दे। तऽ ई कहलखिन जे नहि, जहिना हमर सातो भैंसुर दियादिन मरि गेल तहिना हमरो, हमरा जब तक नहि जियाएब तब तक नहि छोड़ब। तहन ओम्हरसँ नागिन कहै छथिन से तोरे आङ्गुरमे, कनगुरिया आङ्गुरमे अमृत छौ, तू आङ्गुरके चीर ले आ एना कऽ कऽ छिटही, छिटबही तऽ तोहर 6टा भैंसुर दियादिन अजनिया बजनिया हाथी घोड़ा सभटा उठि कऽ बैसि जेतौ। ई की केलक, छिटलक। बस सब की केलकै जे ओहिठाम जते बर बरियाती बाजा गाजा सब मने एकदम उठि कऽ जय जय कऽ के उठल। जहन सब उठि गेल तऽ ई अपन पैर अलगा देलक। ओ नाग की केलक, मन भर लाबा दूध खा कऽ चलि गेल। चलि गेल तहन बाजा गाजा बजबैत सातू बेटा पुतोह सब गाँव जाय लागल, बाजा बाजऽ लगलै। तऽ ओहि ब्राह्मणके गाममे केओ कहऽ गेलै ब्राह्मणीके जे ए से अहीँके बेटा सनके सब लगैए जे अहाँके बेटा पुतोह सब अबैए। तऽ ओ कहलखिन नहि नहि, से हमरा कहाँसँ बेटा पुतोह हेतै, 6टा तऽ बियाह करऽ गेलै तऽ मरि गेलै, एकटा छोटका कतहु इलटि बिलटि जेतै, से हमरा केओ नहि छै, से अहाँ सब हमरा मजाक उड़बै छी। ओ कहलखिन जे नहि, अहाँ चलि कऽ देखू। तहन ओ बाहर निकललखिन तऽ ठीके देखलखिन जे हमरे बेटा अछि। तऽ सब बेटा पुतोह सबके देखके बड्ड खुश भेलखिन। तऽ सातो बेटाके पुतोहके देखके खुश भऽ कऽ परिछन चुमाओन कऽ कऽ घर लऽ गेलखिन। आओर की केलखिन जे घर लऽ जाके अपन कोबर भेलै, परिछन भेलै, सब किछु भऽ कऽ रहऽ लागल। बूढ़ा ब्राह्मण ब्राह्मणी खुश भऽ गेलखिन। जहिना ओ धोबिन अमृत छीट कऽ सातो सबके जियेने छथिन, ओहिना भगवान सबके अहिबात सोहाग बढ़ेने रहत। जे ई नाग नागिनके बरसाइतके कथा सुनत हुनका अखण्ड सौभाग्य बढ़ल रहतनि, ओ जुग जुग अहिबात बढ़ल रहतनि। हम आशा करै छी जे ई वीडियो अहाँ सबके नीक लागत। धन्यवाद। जय मिथिला, जय मैथिली।